कपड़ा धोइ लै छी पहिले जल्दी जल्दी, ताहिके बाद अथी करब। खेनाइ बनाइए देलियै हन आ एखन तक ककरो नहि फुराइ छै जेतै खाइ लेल। से जहिया नहि बनेबै तहिया सब तऽ हल्का मचा देतै। अब देख कपड़ा कनिया कनि पहिले खाइ लह ने, आ कपड़ा धोए छी तब ठीके के खाइ लेल जखन जहिया सबेर बना दै छियै ने खेनाइ, तहिया हिनका सबके नहि तक लेट भऽ जाइ अच्छा छै। कोई बात नहीं, हम बुझलखिन ने? आधा घंटा बाद खा लेबै। कनि हाथ लगेने छी, कपड़ा धोए छी तऽ कनि ई गमछा लिअ। अरे भऽ गेलै हमरा ई कपड़ा धोअल, एगो दूगो है कनिया, कनि धोइ नहि नहि, हमरा तऽ नहि हेतै एखन, हमरा भऽ गेलै धुअल। जाइ छी हम काम करै लेल, अपन अखन खा एक लेब। मोटा धोइ के है। भऽ जाइ छै पखारै लेल, बस धुअल भऽ गेल छै। ये कोन ज्यादा है, एगो गमछा है, एगो लुंगी होते। तऽ छाला तऽ पहिले किया नहि देलही? हँ, पहिले दैते तऽ हमरा। हमरा पता है कि पहिले धो रहल छै। हमरा तऽ नहि हेतै एखन धुअल, काल्हि खुना पता धोइ बा। देबनि हुनकर कपड़ा। आ ये कते के पुतौ एहन होय है कि बाबू कपड़ा उपड़ा धोआबे के है, लाओ लाओ। हँ, अपने से कतेक लाओ। ससुर एहनो होइ छै जे अपन कपड़ा अपने धोइ छै, बुझलखिन ने? तऽ धो देली हँ। किया नहि धो धोइ देली हँ। छथिन? अपने धोए छी। हँ तऽ धोअत हो अपने अपन आब कनि कपड़ा हाथ धोइ लगल छै। छै तऽ कहलियै हमर कनि दऽ कपड़ा दै के धोइ दै छै? हम अपने धोइ छियै कि आबै छै गौआँ लोक धोइ लेल? तऽ की ताना दै छै कि बुढ़बा धो देतै अहाँके धो। हमरा नहि ताना दै के यऽ, नहि एहन शौक यऽ, बुझलक ने? राखू खाना नीर के, बुझलियै? जब कपड़ा नहि जे धोअत ओ हमरा खाना पीना नीक से देत। हँ तऽ नहि दै छियै ने तऽ नहि खाउ, तहन जाउ, ठीक छै ने? आ तखन जे गाँव जे घिनाबै छथिन जे हमरा पुतहु खाइ लेल नहि दैया, तऽ से नहि घिनाबै। घिनेबै तऽ बुझलक आब ने? घिनेबै आब। अभी हम जाइ छियै लोकके कहे की कि बताब कहथुन? एगो कपड़ा करिए धो देले ऐसे हमर पुतहु नहि धोते। हँ तऽ कहथुन कहथुन गो लोक आ ये लोक जब धोइ देतन। अखन बुढ़वा जब टनमन है तऽ कपड़ा नहि धोते चाहे, जहिया जे बुढ़वा के लुल्ली कहीं हँ पकड़ तऽ ले। बुढ़वा एखन टनमन छै तऽ अपन कपड़ा अपने धोते, जहिया लुल्ली पकड़तै ने तहिया बुझल जेतै। हँ अखन लुल्ली कहे नहि में तऽ अखन पकड़लै। भऽ रहल है, हमरा लग है छोड़ि देबै बिछौने पर। हँ तऽ छोड़ि देबन, मुँहे पर छोड़ि देबन, ठीक छै ने? मुँह छोड़ियो घिचैत दे। रहै छै, देखबन नहि। छोड़ियो दे। हुलकी नहि मारबन। ये वैसे पहिले बुढ़वा देखबै अलाइए चलाइए चलि। हँ तऽ चलि जाउ ने। तनमने में जेतै। ऊपर से बड़ नीक ओते कमेना बुढ़वा छै। पुण्य कमेने। हँ, बड़ नीक, बड़ पुण्य मुहौरी पर कमेने रहे छै। वाला नहीं है। हँ। दिमाग के चाटि गेल। बताबऽ तऽ कनि टोकि की देलियै, कनि एगो कपड़ा धो। हँ, हमरा तऽ नहि हेतनि पहिले कहलियनि तऽ कपड़ा। खाइ छनि तऽ आनि कऽ दै छियनि खाइ लेल, आ नहि जे नहि खेती ए, की तऽ खाओ नहि खाउ। की खाओ खाइ से नहि तऽ खाउ। हमरा 20,000 पहिले सुना देल। हँ तऽ सुना देलियै ने। अन्न धन सँ। एतेक लाज जे लागै छनि तऽ हम किया अबै छथि दौड़ कऽ खाइ लेल? नहि अबतै ने? हँ? लाज तऽ तेहन लगे ने, मन करे ई घर के तैयारी। बेटाके कोनो था पता नहि छनि जे कतऽ गेलन नहि गेलन से। काल्हिके मौगी एहन हेतै हैं? सास जे कहै छै तऽ पुतहु के बाते नहि मानै छै। कतऽ गेल छलियै? कतऽ गेल छलै? दलान पर छलै। हँ। चौक पर। वएह तोहर काम दऽ देतौ, तासे दलाने कियो कि जिंदाबाद तासे। कथी भऽ गेल तऽ हैं? होत कथी रहे? बीपी हाई छै। बीपी तऽ अखन हाइयो है बौआ, कहियो होतो तऽ माचिस सीधे बार तोरा केओ समाज में किछु कहै छ तऽ तू हमरे पर कैला जाइ छै बीपी हाई करै छ? नहीं, समाज हमरा की कहत? समाज में कोन कुचाइल चलै छै कहत? हाँ तऽ कथी कथी भऽ बुढ़वा गेल? के टेंशन घरे से। कथी बुझलियै? घर में कथी भऽ गेलै? 20,000 देलकौ गाड़ी, बहुत बहुत देलकौ। अरे कोन हम गलत कहि देलियै? कनि एगो कपड़ा हमर गंदा है, ई कते दिन से पहिरे छी झुलंगा, कहीं नहि खींच दे। हाँ, तऽ ओ धोता ओ धोता हैं, हम तऽ 20 बेर कहै छियै तखन जे छै जाके एक बेर धोबै छै, तोहर धो दै छै। बूढ़ सूरा भेलियै आ पुतहु है, उ नहि धो देतै तऽ के धोतै? ओ ओ नहि धोबऽ वाला छै, मरियो जेबै ने तैयो नहि गिरात। हँ तऽ आब बुढ़वा बुझि गेलै, आब धोएबो नहि कऽ सकै, बुझली? कहियो कहिबो नहि करबै आब हम। हाँ तऽ राखि दहक, हमही धो देबऽ, बुझलक ने? तू किया धोबे? तू किया धो? अपने धोब। अभी बुढ़वा तन मन अखने कह मौगी गए। मौगी यार अथी केने चल बता। कनिको लाज बात खाय लए नहि देब, नहि कह के देब खाय लए, सब रंग के। की छियै? देखक। देख की छियै गई, नीचे आवाज कऽ के बात। नीचे आवाज यऽ हमर, ठीक छै? कनि कपड़ा कऽ के पहिले धोइए मुँह देबऽ। सम्हारि कऽ तू बाज। देखै छ? गर्मी छै ने, तकर बाद हमर ऊँच आवाज नहि हैत। एकरा से मुँहे लगनाइ बेकार छै, मुँहे लगनाइ बेकार छै। हँ, एनाहिते सबके थरथरेने रह। धोइ देतै तऽ की भऽ हँ जेतै? तऽ हमरा जे कहल गेल तू ही धोइ देबही तऽ की हेतै? धोइ दही। गे, तोहर तऽ बाप धोइए देबै। छियौ। हम धोइए धोइ देबै। दही। अरे आ ओना हम कहबो नहि करतियै, धुए तऽ देखलियै हन, नजर पर आबि गेलै तें दुआरे तऽ कहियो। धोए धोअब ने, हम अपन कपड़ा धोइ छी, गाँवक लोक कपड़ा नहि धोइ छी। हम गौआ छियै। गौआ छै गे, हैं? ससुर गौआ छै। तू धोइ दही। तेहन नजर गेल नहि हमरा गौआ मे साबित कऽ देलकै, देख बता। कनिको धाक नहि होइ छै, अखन कनिको लुल्ली के लाज नहि नहि होइ पकड़ि छै। लेलको बाप, थुनही के अरे नहि निचेन से पकड़लको। को बुढ़बा आइ नहि खेतो, आइ बुढ़बा सहले रह। ए कैला जे छै झूठ फूस के जे हँ, छै तऽ नहि खाना पर खेथिन ने गुस्सा तऽ हम उतारै छै। कानऽ लगबै, ठीक छै ने? ई नहि खेथिन तऽ हर चीज के गुस्सा खाना पर नहि उतारल काल कर, बुझल? ओहन पुतहु नहि छ जे लिअ बाबू, जे लिअ, जे खा लिअ। हँ खा तऽ लिअ। जब बुढ़बा के भूख लगतै ने तऽ खा ले, लेकिन अखन खाइ छौ। चल। हेलो, तैयो नहि खो खेलहुँ बा, तैयो खो। हमरा कोनो अथी पर